हमरा कोई बाप कहऽ वाला भऽ जेतै बौआ, बड़ खुशी रहबी हम। ये माय गे, आब कखन अतै? हे गे, चलि अयलै। अते किया बैठल छै रूम में? किया नहीं बैठल छै? कोई बड़ गरम लगै घर में, देखै छी कतऽ। हाँ यो, रौद तो बहुते है। आइ गे, केना छै गै? ये बौआ, नीक हौ ने? ये तऽ या के कथी कहियौ, बम बम के कहलियै या बौआ होतै तऽ अनाउंस कऽ दिअ, प्रोग्राम करबै दूरा पर। आ सब तारी वाली काकी जे जरै हौ, बाते छोड़ि दही। हम तऽ खुशीसँ मगन छियै। नीक छै ने? यो। कथी? एगो बात कहू, बहुते दुख के बात है। कथी भेलै? ओतऽ झगड़ा भेल? झगड़ा नहीं भेलै। तऽ कथी? काम गेल रहे छलियै ने, खेत गेल छलियै। तऽ बच्चा नुकसान भऽ गेलै। ये भाई के? हाँ। बच्चा नुकसान भऽ गेल होगा? हाँ यौ, इएह बात करे खातिर अहाँके हम फोन कर देलियै, लेकिन अहाँ बात हमर सुनलियै नहि, फोन काटि देलियै आ उछरे लगलियै, नाचे लगलियै। आ तो खेत में कथी करे गेल रहली? ए, कम्युनिटी करे लए गेल छलियै। अगे कमौटी करे गेल रहली? हाँ। अगे सचो नुकसान भऽ गेल? सहिए कहै छै यौ। ये भाई के, अगे सपना हमारा चकरा चूरा भेलो। चिंता नहि करू ने, दोसर बेर फेर भऽ जेतै ने। नहि कानू। ये भैया के केना हमरा के के भाई टोल में हम पारा उड़ा देलियै। हमर पूरे बात सुनना ये भाई चाही। के, ये कथी हम तोहर पूरा बात सुनियौ? अहाँ तऽ नाचे लगलियै फोन काटि के। गे भैया गे, गे बाप कहवला हमरा केना अथी भऽ गेल गे, सपना पूरा चुकरा चूर भऽ गेला। जेना अहाँके दुख लागल ये, ओहिना हमरो लागल है ने। केना नुकसान भऽ गेलै? तो केना गेली कमौटी कर? यौ, से पूरा खेत जाइ छलै कमेटी करे, तऽ हमरो कहलकै जे चल, घर में की करबी असगरे? तोरा कोनो बहाना नहि मिललै हुआ तऽ कमौटिए करऽ वाला बहाना भेटलो। हम अतारि के नाम लगबै छी। नहि यौ, सच्चे कहै छी अहाँके। आइ गै। अहाँ विश्वास केलहुँ? कमौटी वाला तोरा घर कमौटी वाला, कमौटी वाला सब उतर गेल। तोरा छोड़बौ ने, आइ छोड़बौ, छोड़बौ ने। तो कमौटी करे के रील बनबै छलै टिकटॉक पर, हम नहि देखै छलियै। टिकटॉक में हम नहि देखै छलियै। सब उतर गेल। जेहने हमर बच्चा मरलौ तेहने तोरा नहि चल, तोरा मारि के हम की सब कऽ देबौ, की सब कऽ देबौ। आइ छोड़बौ नहि, छोड़बौ नहि, छोड़बौ नहि। जेहने हम कर्जा बर्जा लऽ कऽ हम तोरा लग भेजै छी, तेहने नहि छोड़बौ। ये ना, सुन ने, कथी कहै छियै? सुनाइ नहि ह? हाँ माय, कहू ने। कथी कहलियै? देखो, छोड़ाके बेसी दिन भऽ गेलै घरे। आब 2-3 महीनाके बाद कमा के एतै ने। घरमे एको रुपया नहि है ढौआ कौड़ी से। हम कथी कहै छियै, जादा छोड़ाके। कथी कहलियै माय? जाय दह छोड़ाके कमबै ला बहाना से। 2-3 महीनाके बाद चलि एतै छोड़ा कमा के। अम्मा जी, कुछ करे मत ना। कान कथी ठेकी ढुकि गेलै आँय जे निकाल भऽ ओकरा साफ कर? ना, ओहन बात नहीं है अम्मा जी। रउआ जब बोलत आनी तो मुंह मात्र पटर पटर होत और कुछ सुनाई नहीं खे देत हम। बहिर भऽ गेला बहिर। एते डर से हम बगर बगर बजलियै, कुछो नहि सुनलै तू? नहीं खी सुनी, तबे तो पूछत मानी हम। हम तोरा कहै छियै ने, सुन, हम तोरा कहै छियै। अम्मा जी, तो तानो के ना कान दुखात हो। हे, बेसी तू हमरा सब चिंता नहि कर, छोड़बै नहि। सुने। छोड़बै नहि। जा, जा, जा। तोरा कथी भेलै? कैला मार घर ताकने पर छै? छोड़बै नहि। आँय? कथी ले मारै छियै आँय? कैला मारै छी? कथी कहू काकी दिल के बात? कथी भेल दिल में आब अहाँके? बदल खसि गेल? पूरा सपना पर हमरा पानी फेर देलक। कोन सपना पर पानी फेरा गेल अहाँके आँय? कते नीक तऽ खुशी के दिन है, बाप बने वाला छी आँय, घर में एकटा नन्ना मुन्ना आया। अम्मा खुशी जी। रहती तो हम एकरा खियार नहीं फिरती है। अम्मा जी। हाँ। हम सुनने वाले कि माई बने वाला पेट नहीं खे। अहे, साँचो के नहीं है बौआ? हाँ ये काकी, नुकसान भऽ गेल। रील बना के नुकसान करवाला ने सौतीन के बेटी भैया। अहे, नुकसान भऽ गेल बौआ? ये काकी, कोमटी करे ले गेल छै। ओ यार रही काका, हमर बात अहाँ सुनबे नहीं रही छी। अहाँके बात सुन छी, पहिले मुँह गिहे दो फुफियात रहै छी। रुको ना। आई है, तू नहिरा कथी करे लए गेल छल? रेस्ट करे लए गेल छल बढ़ियां से तोरे कि कमौटी करे लए गेल छल तू? ये काकी की कहू घर में कोई नहीं छले असगरे डर होइ छले तऽ हमहूँ ई सब हम झूठ बजै ई बहाना हवे एकर। ई पूरा रील बना बना के वीडियो बना बना के बच्चा नुकसान सौतीन बेटी का हम अम्मा जी कमोटी माने का? धान नहीं कमबै है, धान नहीं कमौनी करे है। अम्मा जी सुने ना। हाँ। चली ना तो डमरू भैया मार दी दीदी के। देखी त भऽ गेलै नुकसान त डमरू कैल हाथ धोइ के पड़ल है ओकरा के। कथी कहू दोस्त, कहू ना। उ डमरू जे है ने, हाँ। रात से नहीं गेल है। कथी भेल? ओहि दिन आबरी मोटरसाइकिल पर बैठल तऽ हमरा वैसे भगा देलक रोड पर सपने मने। ई कोनो बात भेली है? डमरू ओहने मिजाज के आदमी, एहि टोला में रहे के हबे ने तऽ डमरू जोरे मेल मिलाप राख, न तऽ नया आदमी सब केहने रहै छै डमरू खोजते। आ ओकरा जोरे हम केला ने मेल मिलाप रखे से अहाँके था बा? केला? ओकरा मौगी जेका चाइल हो ना तऽ हमहूँ भऽ जायब कहूँ ई तब। बात से मुंह पर बोलबो न करबै, मुंह पर न बोलबो ना। तीन जेने ठुनका तेने- रहे मारि देने तीन हाँ, ठुनका। तेरे कहै छै, ओकरा जोरे मिलिए के रहू न, अब तऽ कते दिन रहे के है यहाँ के? है कि हाँ, आ कोन मद्रास जरूरी जाइके है है टोल ने? पड़ोस में झगड़ा करके अहाँ तऽ चलि जाबा, कतहु उल्टा पुल्टा हो जात, बाद में डमरू केहन आदमी हमरा भोगे पड़त। ए, हम हंसी मजाक से रहू, घरे खाओ पी, कोई दिक्कत की घरे? नहीं, कोनो दिक्कत नहीं। तऽ उहे बात न कहै छै, चल। बुझै छी कथी तो कैला हमरा बच्चा के नुकसान करले तोरो हो कनि। सुनू ना। दिया न कैल मार देखिए। मारत बा। बड़ा निर्लज्ज है हो। रे बदर कसवा रे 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 बदर कसवा मार दिया हमरा तो बौआ कते से तोरे बदर कसवा गो। सौतीन के बेटी, आय आय तोरा छोड़बाब नै, आय चल त चल, तोरा जिया नै देबाउ। कथी कहै छी? कैल ओना मौगी खेंघारै छी से कहू तऽ। आब जे होनी छलै से भऽ गेलै, आब घुरि के ये ओहो हमरा नहि समझाउ, हमरा घर फैमिली में इंटरफेयर यहाँ नहि करू, हमरा जे मन होई से करत। बता भऽ गेल छै, बता आँय? सौतीन बेटी के छोड़बै नै यो हम। कनिया हे ये न सुन, देख डमरू बुझा जे मारि देतै कनिया। हम की कहै छियै, जा तू कोनो तऽ मारऽ न ओकरा, जे उ नहि मारे ओकरा। ठीक बा अम्मा जी, हमरो लागत कि दीदी के मार दी। हे, देख देख तो बड़ी पड़ी। ये माय के ये डमरू ये छोड़ पूरे बता भऽ गेल है। छोड़बै नै आय, आय छोड़बै नै सौतीन बेटी के, ओय हम आय छोड़बै नै, सिद्ध कऽ देबै हम। ये नहि बुझै छै जेहने हमरा बच्चा के नुकसान करबेलकै या ओहने एकरो हम पूरा तोड़ि ताड़ि देबै देह हाथ मारि चप्पल से। बेट खौकी के बेटी या बादे जे भाई जमाई जे बड़ी खामसा दौगै छी ओहि घर लग के घरे लग छी जे दैया गे कथी भऽ गेल हमरा? के माय गे हमरा बुझाइए बम बम के जेना कऽ देने रहै तेना हमरो कऽ देने है। रे बम बम तोरा नीक रहतौ, तो अपन घरवाली के कहे समझा ले, नहीं तऽ बंगाल हम कथी जेबै। समझेतै, कथी समझेतै? एके ठाम के एके ठाम छी हम, हमरा ब्रेक के केना लगातै, केना लगातै? ब्रेक अहाँ के लगा देलक जे की कहै मर्दाना पुरवाली के मारै छी अहाँ, ताहि खातिर ब्रेक लगा देलक। कहियो ब्रेक के खोला नहीं तऽ यहाँ सबके ब्रेक हम फाइल कऽ देब। अहाँ कहियो पहिले, अहाँ पहिले कहू जे अपन घरवाली के नहि मारबै तकर बाद खोलि देब। कैला नहीं मारबै, कैला नहीं मारबै? तकर कर दे जाने बाप लऽ चल। लेबै, जाने लऽ लेबै क आँय? भैया जो हो गया जो हो गया, अब छोड़िए ना, का बगाड़ी हो गया नहीं बैठल में हम फाड़ा उड़ा देने छियै। देखू अहाँ मौगिन है तऽ अहाँके छीटै के बानी हब, आब छोड़ि दियौ जे कहि देलियै कि नहि। देखियौ अखनी मर्दाना पुरवाली जिंदा रहत तब ने काल्हि के दिन में फेर अहाँ बाप बनबै, आ नहि रहत तऽ फेर कतऽ से बियाह करै जेबै दोसर। तऽ कहियो खोलो नहीं मारबै। आँय? कहियो खोलो नहि मारबै? नहीं। नहि मारबै, खोल दो। कहियो खोलो। चप्पल पे चप्पल नीचा में धरू। लू कहियो खोल दो, खोल दो। हाँ। आ बढ़लै बढ़लै कि देख। अब ससर हम कहै छी कनी बात के समझियो गौर से, बुझलियै कि नहि? हाँ अम्मा जी सही बात बोला तो भैया जी। के दैया हम तऽ दोसर के दूसै छलियै आ ई सौतीन वीडियो बना के बना कऽ लेने है। ओना वीडियो बना के नहि केना हेतै? देखियौ ओ बच्चा के ने एहि दुनिया में आबै के नहि छलै। अहूँ केहन छियै, धिया पुता पेट में जे रहै छै तऽ छिटना फिरै छियै, कहीं कोई कुछो करि देने हेतै तऽ अहाँके दिमाग नहि ओते। हाँ ये काकी अहाँ सही बात कहै छी। मान के चलू हमरा लग बजली हमर अड़ोसी पड़ोसी, हमरे टा लग बजने रहतियै तऽ ने कते लोग लग बजली। गए सौतीन के बेटी टुकुर टुकुर तो के चकला के यहाँ नहीं मारबा। आबा कन्या नहीं मारता, आब आबा। हम जे नहीं रहती कहने दोसर गोरा के तो हमर बच्चा के ओना नहीं होई। तो उहे तऽ कम से कम अपना समझऽ पड़ै छै ने, कनिया टा के गलती गलती केल कर छी। रोवा के भैया जी सौंसे छीट देत। अपने मार दे ना। नहीं मारते। आ तोह जे धिया पुता रहै छै कि नहि तऽ कनि स्थिर से रह, घूमल फिरै छ। ये काकी हम की जाने के लिए ना भऽ जेतै वहानी के कोई टाल सके है? पहिला बच्चा रहै छै ने तऽ सबके नजर रहै छै बुझला। वीडियो बना देलकै टिकटॉक में धऽ देलकै सीधे रील बना कऽ 4-5 गो वीडियो हम देखलियै। ना ये काकी हम नहीं बनैले छियै, मोबाइल हमर बिगड़ गेलै, केना के बनाबू? देखै छी यही यही कर चलू घर चल, चलू हो गेल भैया, चल घर चल। चप्पल ले ना, एगो चप्पल एते छोड़ दे, चल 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 चुपचाप। तो किनके बेटी के मुँह जल गया। कतऽ से कथी करू, घर में आब राशनो पानी के सब सामान सठि गेलैया। कथी सोचित रहै छै माय? आइ रे घर में किछो नहीं है। किछो न है? नहीं कुछो, घर में जे खेबही न दालि है न नून है न तेल है, कतऽ से एतै? बंगलिया कहाँ, बंगलिया कहाँ? कथी कहै छी ओकरा? आइ कथी कहै छी? आब ओकरा ई बात समझाबे न पड़ते। स्थिर से बजना, घरे में है। घरे में है तो जब सब चीज खत्म हो गेलै कथी खती पीती, ओहि ला हम जाइत रही परदेश के। हम बात तऽ ओहो दिन हमरा कहलियै बुझलियै से जा धऽ आब 2-3 महीनामे चलि एतै, लेकिन ओ मानै लए तैयार नहि है तऽ कथी कहै छै हम? माय देख आब तू हमरा न रोक बुझले, आब हमरा जाय दे। हालत तू जानिए गेले केहन हो गेली अभी। से तऽ बुझलियै, लेकिन ओ मानै लए तैयार तऽ कोनो जादू मंत्र करै तऽ कथी करबै? आँय जादू मंत्र केना कर, भूखले मरि जेबे से बात कह, भूखले मरि जेबे। ओकरा उहे में मन एक तऽ रौदी पड़ि गेलै ऊपर से बाहरो न जाओ तऽ केना होतौ? एने सुन ना, मनबै के प्रयास करै छी बुझलियै, 10-15 दिन में कहूँ मानि गेलै ने तऽ चलि दिअ। हम कथी कहै छियौ, ताले ककरो से जो ने कोनो जिनिस आर मानि लेबै कि नहि तऽ घर में नून तेल चलतै ताले। अम्मा जी खाना का बनाइए? खाना कथी बनेबे? मच्छी बनो, मच्छी बुझले, मच्छी बनो। मच्छी? घर में पैसा नहीं कौड़ी बा तो कहाँ से मच्छी बनाई? आब बुद्धि भेलो तोरा तब कहै छै भगवान, तब बोला है भगवान युधिष्ठिर कि नारी के पास दिमाग नहीं है, एक ही बार में यूज करेगा। हम तोरा रही पहले कि मैं जा रहा हूँ मद्रास, पैसा कमा के आता उधर से इतना पैसा लेके, फिर ऐसमौज करता तुम लोग, तो मेरा बात समझेगा? सुनिए स्वामी, अब हमको भूखा मरना ठीक है, लेकिन आपको परदेश जाना ठीक? तोरो मार दो आ हमरो। एने सुन, अपना सब कथी करै छियै, दुनू माय बेटा चल बाटी लऽ लै छी आ मांगनो फिरब न कनिया। हाँ अम्मा जी ये राइट बोला आपने, ये भी तो ठीक ही है ना, मेहनत करके खाने वाला है ना, जाइए बाटी लेके भीख मांगिए। मेहनत के काम है भीख मांगना है, एना कर ना बंगाले चल, बंगाले चल बुझले, तोरा वहीं ने बैठा देबो स्टेशन पर भीख मांगिए बुझले, कोई देखबो न करते आ ढो होते। चल अब हम न रहबू घर में, चल। स्वामी जी हम नहीं जाएंगे बंगाल वंगाल, अम्मा जी समझाइए ना। भर दुली हम कथी समझाइए, ठीक है कहि जाना छोरा कतऽ से खेबा? सुनी केहू कतऽ न जाई ठीक बा, हम घर में आलू बा हम कुछ बना के देत बानी, दाल भात कुछ। आलू के हमर करेजी बना दीह तऽ सुन ना माय। आलू के खा खा के दिन चलते। हम अभी छी बाहर से ढोआ कनी देख के चौक पर से महाजन से कुछ ढोआ उठा के। नहीं है तो हम कथी कहै छियै, ओकरा से डमरू से मांगि लेती तऽ कनी नहि होइतै, नहि देतियै। ए, ओइसे ओइसे बढ़िया हमर अपने साउजी हुए एगो चौक पर के। नहीं हेतै तब तऽ छेबे कलै अबैसे बड़ जो ठीक है। ई ई बंगलिनिया दिमाग नल भसा देलकै यौ। अम्मा कथी जी, करू? आलू काट दी। गे गे भर दुली लाबै तऽ काटि दै छियै।